ओ सुमित अच्छा कहे गेल छला? रे भतीजा, एगो बात कहियो तोरा, या त हमरा चाचे कह के बजो आ नहीं त हमर नामे लऽ के बजो तू। अच्छा ठीक छै, आइ दिन से तोरा ना हम नामे लऽ के बोलाबो। अच्छा उ बात सब छोड़ा, कहे गेल छला से कहबे ना कैला है। अरे तोरा नहीं मालूम छौ भोरे भोरे आदमी कतऽ जाइ से? तोरा नहीं मालूम छौ भोरे भोरे लोग के पुलिस रहै छै पकड़ने से? तो गेल छलियै टॉयलेट करे। आई की बात है, बड़ खुश लगे छै। अरे तोरा हमर मुंह देख के क्या हंस लगै छौ कि हम खुशी छी रे? तोहर तो ना कहबो, हाँ अपन हम आइ बड़ खुश छी। आइ ये गते है ना, आइ सब तर छुट्टी दे देल है, आइ भरि दिन ना दहे देखबै। अरे ई की कहै छै, आइए गते छै रे? हाँ हाँ, तोहरा ना पता आइए गते है। हो रे, हमरा तऽ यादे नहि छलै रे भतीजा, रे भतीजा रे, हमरा तऽ यादे नहि छलै ई बात आ कि आइए गते छै से। ले तऽ हम जाइ छी, हमरा बड़ जरूरी काम छै के। आइए गते छै गे माइये, हमरा यादो नहि छलै हत तेरी के, हमरा यादे नहि छलै। आई की बात है, चाचा बड़ खुश है, बुझाय घर में चाची आए वाला छै। बाली हो, टाइम कते भेलै? टाइम 5 बाजि के 25 मिनट भऽ गेलै, 5 मिनट रहि गेलै खाली। जल्दी बीत, जल्दी बीत, जल्दी बीत, जल्दी बीते। बस 4 मिनट रहि गेलै बाकी आब। दीदी, आ दादा बड़ खुश छै। तोरा मालूम नहीं छै? आइ एक गत्ते छी से, आइ ओकर जन्मदिन छै। अच्छा दादा एहि लाग ओतेक खुश होइ छै? नहीं, आइ देखै छी समय अनुसार 5 मिनट के बाद ओकर जन्मदिन आ जेतै। तोरा था छौ हमर मम्मी ओकरा कथी कहने छलै से? न था छौ। समयो कते धीरे चलै छै आइ। जल्दी जल्दी बीत, जल्दी जल्दी बीत। तऽ सुन। थाह छौ मम्मी, हमर सब दोस्त सबके बियाह होइ छै। तऽ तुहूँ करबै बियाह? बियाह हम? बाल विवाह करनाइ गैर कानूनी अपराध होइ छै। 21 बरस के भऽ जाओ तब बियाह करा देबो। सच? हाँ। अच्छा ई बात छै, ठीक छै, गाँव में तऽ एगो चाची ओतऽ अतै। देख कऽ तऽ हमरो उहे बुझाइया। तैयो हम जाइ छियौ। ठीक छै, जाओ। 5 मिनट भऽ गेलै बुझाइया, आब जाइ छी सीधा मम्मी के कहबै। बाप रे बाप, मम्मी तऽ आगुए मे छै बैसल बुझाइ। ए की भऽ गेलै? मम्मीए कहने रहे बियाह करा देबो, जाइ छी कह। हाँ गे बौआ, ककर चुगली करबिही आइ? ओहि घर फोड़नी के? ठीक छौ, ठीक छौ, कह कह। गे मम्मी, हमर बात सुन ना। कहे ने, कथी कहै छै? गे मम्मी, हमर बात सुने ना। हे रुक ने, मौसी से बतियाइ छी। हाँ, कहे ने। गे माया खातिर सुन ना हमर बात पहिले। हे 2 मिनट रुक ने, मौसी से बतियाइ छी। अच्छा ठीक छै। कह, कथी सब कहै छै? रे बाप, एते कहूँ आदमी बतियाल, कहाँ ने कहाँ के बात सब बतियाइत रहे। गे माँ। हाँ कहे ने। ब्याह के बाद कनिका समझदारिए से करऽ पड़तै बुझाइए। हाँ बहुत भऽ गेल गे माँ गे, हमर बात सुन पहिले, फोन राख। अब ठीक छौ? रुक ने, बतियाइ छी कनि मौसीसँ। नहि भऽ गेल, बहुते भऽ गेल, फोन राख। ओते कहूँ आदमी बतियाइ छै? आइ कोन दिन छै से थाह छौ? कोन दिन छै? हमरे से पूछी। आइ बुध छै। तोरा याद छौ आइ कथी छै? कथी छै जे तोरा नहि याद छौ? कहै तऽ छियौ आइ एक गते छै। यार हम 21 साल के भऽ गेलियै। तऽ की करियौ, 21 साल के भऽ गेलही तऽ? तोरा नहि याद छौ? तू कथी कहने छलियै, हम 21 साल के भऽ जेबै तऽ हमर बियाह करा देबही से? तब हम 21 साल के भऽ गेलियै, तब हम 21 साल के भऽ गेली, तब हमर बियाह करा दे। कथी कहलियै? बियाह करबिही? अरे बाप रे बाप, एते काहे के नोच गई? कनिका जोर धंधा छौ है ने, बियाह करबिही? कनिका जोर से नोचबे तऽ केस उखड़ि जेतै। के छोड़ गे, गे छोड़ ना मम्मी के, गे हम नहीं करबे बियाह, गे छोड़ ना गे, गे केस दुखाइए गे मम्मी, एतबा टाटा केस है ओहो नोच लेबे गे, गे छोड़ ना। काज धंधा नहि छै, बियाह कर। नहीं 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 करबे बियाह गे, छोड़ ना मम्मी गे। थम तो तोरा देखबै छौ आइ, थम जो, बियाह करा दै छौ, रुक आबऽ दे। अरे बाप रे, बियाह कराबऽ लेल कहै छी से तऽ करेबे नहि करे, आ बियाह देखबे हमरा। कथी करऽ चलि गेली घरमे आब? रुक, तोरा आइ बियाह करा दै छौ, थम। अरे बाप रे बाप रे बाप, बुझाइ हमर बाप के बियाह देखा देतै, झाड़ुए लगा ले साले। आइ रुक, आइ तोरा बियाह करा दै छौ, रुक रुक। अरे बाप रे, भागो पड़ती अब। ये माय के माय के माय के माय के छोड़ दे ये मम्मी के, माय के छोड़ दे। बियाह माय के माय के छाड़ा सबके देख देख कऽ बियाह करब, बियाह करब। ये माय कमाब खटाब ना, पढ़ाई लिखाई सब कर आ तब बियाह करब। के बियाह नहीं कर के। अरे बाप रे बाप रे बाप, माय के छोड़ दे। बियाह माय के माय बियाह करत कहाँ बियाह। नो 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 नो, मार देलकै, मार देलकै, मार देलकै। कमाइत खटाइत नहि, घर दुआर कहै छी पहिने बनो तऽ पहिने बियाहे करब, बियाहे करब। कर ले बियाह, ले भेल। आइ दिन से नहि करब कहियो बियाह। कनिका टाके रहै छलियै तऽ सब कहै छलै बियाह करा देबो, बियाह करा देबो। बड़का भेली तऽ केओ पुछबे नहि करै छै। अपने मन से कहू बियाह करा दे, एहन हालत कऽ दै छै के माय के माय। आइ तऽ दहो मेला छलै, अब केना हम जेबी देखे? हीरो सन के मुंह के बना देलकी जोकर। जो ने, जो ने, दहा देखा, जो ने, जो। आब नहीं जेबै हम देखो, जो बियाह नहीं करबै आब। सच में बियाह करबही? नहीं नहीं करबै आब, जो। अच्छा तऽ चल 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 रे बेटा, चल दवाई करा दै छियौ, चल। पहिले खल में कुटि दै छै आदमी जकाँ, तकरा बाद कहै छै चल रे बेटा चल, इलाज करा दी। हेलो यूट्यूब फैमिली, वीडियो नीक लागल तऽ लाइक करू। खाली लाइके करू, सब्सक्राइबो दिया हमरा सबके। खाली सब्सक्राइबे ना, अपना साथी सब में शेयरो करू हमरा सबके वीडियो। कैला कि एहन वीडियो हम सब हमेशा बनेते रहै छियै। तब तक के लेल बाय बाय। Bye bye. आब अहाँसँ नवका वीडियोमे भेंट होतै।